सौन्दर्यीकरणको नाममा पहिला पनि बार लागेको थियो त, किन त्यो बार भत्काइयो? फेरि अर्को पर्खाल लगाइदिन्छ। एउटा पर्खाल भत्काएर हटाएर अर्को पर्खाल कुन कार्यालयबाट भयो त्योसँग म जान्न, मलाई थाहा पनि छैन। जुन कार्यालयबाट भए पनि त्यो बजेटको दुरुपयोग हो जस्तो मलाई लाग्छ। एकटा चिट्ठी जे छै से 3 आदमी लऽ कऽ आयल छै। अब ओहि 3 आदमी लऽ कऽ आयल छै, एकेटा चलानी नम्बरके चिट्ठी 3-3 आदमीके फोटो कॉपी समेत लऽ लऽ कऽ अबै छै। सालक 12 महीना जे काज नहि हैत ओ काज अहाँके 1.5 से 2 महीनामे जे छै से भऽ जाइ छै। आदमी सुतल रहै छथिन घरमे रात्रिक समयमे, लेकिन हुनका मालूम नहि रहै छै कि आइ हमरा वार्डके जे छै से रोड ढलेतै अथवा हमरा गलीके आइ हमरा टोलाके जे छै से रोड आइ ढलान हेतै। भोरे सुति कऽ उठै छै आदमी सब तऽ रोड ढलान अवस्थामे भेटै छै। जे विकास अहाँके सालमे कोनो महीनामे नहि हैत ओ अहाँके आबि कऽ अषाढ़ मसान्तमे जे छै से ओ विकास होइ छै, जकरा कहै छी अषाढ़े विकास। पैसा लबै छथिन लेकिन ओ पैसा पानिमे जे छै से चलि जाइ छै, किएक तऽ जनताके कर टैक्ससँ मेहनतके ओ पैसा रहै छै, ओहिके ओहिसँ जे छै से जिनका सबके अपन तालमेल जे छै से आगाँ नहि मिलल, ओ विकास अषाढ़मे होइ छै आ ओ योजना आगाँ नहि दिया कऽ ओ मात्र खाली जे छै से सीमित टाइम रहै छै, अषाढ़ मसान्तमे दियाल जाइ छै। हम बात करब जे जनकपुर धाम ओना कहबै तऽ 52 कुटी 72 कुण्डके ई ठाँव अछि, लेकिन एहिठाम 72 कुण्डके संरक्षण के करत, 52 कुटीके संरक्षण के करत? एहिठाम संरक्षण करहीवला भक्षक सब जे छै से बनि चुकल छै। जे जनकपुर धामके एकटा ऐतिहासिक पोखरि अंग्रासर पोखरि अछि और अंग्रासर पोखरिके अवस्था कहबै तऽ ओतेक नीक ओहूठामके नहि अछि, लेकिन किछु दिन पहिनेसँ ओहिठामके जे दोकानदार सब छलैए, ओहिसँ पहिने फुटपाथ सबके दोकान करै छै, ओसब सर सफाइ सेहो पोखरिके करै छलखिन, लेकिन फेर एखन देखबै तऽ ओहिमे कचरा सब ओहि प्रकार जे छै से पोखरिमे फेकल भेटत। आइ कनिक कालके जे छै से ई पानि पड़लाके कारणसँ विशेष हवो हुरी नहि छलैए आ ओहिमे आइ 4टा गाछी जे छै से ओहिठाम उखड़ि गेलै जड़िसँ। कारण एहि दुआरे कि जे ई जानकारी छै जे अषाढ़ महीना छै, हवा हुरी पानिके समय छै, एहि समयमे जे ई घाट परके जे अखन मध्य प्रदेशके भौतिक पूर्वाधार जे मंत्रालय छै, ओहि मंत्रालयसँ 25 लाखके एकटा बजट छै जे वनडी वाल कहि कऽ आओर तथा घाट सौन्दर्यकरण कहि कऽ छै आ एकटा जे छै से सौन्दर्यकरणके नामसँ जे छै से छुटियाओल गेल छै। 2टा बजट छै आ 2टा बजटमे एकटा 25 लाखके बजट छै, जाहिसँ उपभोक्ता समिति जे छै से वार्डसँ गठन कयल गेल छै ओ वार्डके अधीनमे, आ एकटा जे छै से 20 लाखके छै, तकरा अहाँके जे ठेकेदार छै लेने। ओहिके कारणसँ जे जे एकटा वालके जे माटि उठन उत्खनन भेलेटा छलै, लेकिन दोसर जे नीचाँके काज सेहो तीव्र गतिमे चलि रहल छै, किएक तऽ एहि दुआरे जे हुनका सबके जल्दी जल्दी ई काज करथिन तकर बाद तऽ छै ने जे हुनका सबके फेर तऽ पैसो छुटतै ने, किएक तऽ अषाढ़मे तऽ एखन मतलब ई चीज सब होइ छै, ई कोनो नया बात नहि छै, ई पुरान बात छै। लेकिन आइ ओ गाछके बात एहि दुआरे कऽ रहल छी जे प्राकृतिक एकटा मतलब कही जे सौन्दर्य ओहिठाम ओहि पोखरिके लगमे एकटा गाछ भेलाके कारणसँ हरेक ठामके जे आदमी सब अबै छलखिन हँ ओहि गाछके लगमे रहै छलै। एखन ओ प्रचण्ड गर्मी छै, ओहूमे ओहिठाम दोकानदार सबसँ लऽ कऽ अन्य ठामके सेहो आदमी सब ओहि गाछके तरमे छलै, आदमी सब कनी काल ठण्डा मतलब ओहिमे जाकऽ बैस जाइ छलखिन हेँ। लेकिन ओ गाछ 4टा जे छै से जड़िसँ उखड़ि गेलै, एहि दुआरे कि डोजर जखन चलेलकै तऽ जड़िसँ जे छै से माटि जे छै से पूरे उखाड़ि कऽ फेक देलकै। ई लापरवाही आखिर के करै? ई लापरवाही डोजर चलाबऽवलाके नहि देखऽमे आबि रहल छै, ई लापरवाही ठेकेदारके छै। ई लापरवाही जे सौन्दर्यकरणके नामपर मात्र खाली ओहिठामसँ बजट पास कऽ दै छै आ ओहिठाम की हेतै नहि हेतै ओहि चीजके जे छै से जिम्मा नहि लै छथिन, ओहि व्यक्तित्वके छै। एकटा बजटके नाम पर 3-3टा चिट्ठी वड़ा कार्यालयमे आयल छै, वड़ा नंबर 10 मे एकेटा जे छै से दर्ता नंबरसँ 3-3टा चिट्ठी एकटा व्यक्तिके देल गेल छै। कहू कतेक बड़का ई दुर्भाग्य कही, भ्रष्टाचारीके कथी कहै छै, एकटा सीमा जे छै से नाँघि चुकल छै आ ई दिनहु कमी होबऽके चाही, लेकिन ई बढ़ेटा रहल अछि। ई हम नहि कहि रहल छी, अपने सबके तथ्य जानकारीके अनुसार कहि रहल छी कि एकटा आदमीके नहि, एकटा काम 3 गो आदमीके एकटा कामके चिट्ठी देल गेल छै, ओहो अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 10 मे। ओहिके लऽ कऽ पूरे दिन हरेक ठाम अखन सामाजिक सञ्जाल पर जे एकटा गाछी एहिठाम देखबै तऽ सब दिन जन्मदिनके उत्सवमे आदमी सब गाछी लगबै छै, लेकिन फेर ओहि गाछीके संरक्षण नहि करऽके कारणे ओ गाछी बादमे ओहि खा जाइ छै, गाय खा लै छै, के खा लै छै, कहाँ चलि जाइ छै सेहो जानकारी नहि पबै छै। लेकिन जे आदमी सब गाछी लगबै छथिन, जे आदमी सब ओहिमे पानि देने छलै, स्वाभाविक छै कि हुनका ओहिके लेल आइ एबे टा करतै, बुझेबे टा करतै। आ ओहो जानकी मन्दिर लगमे ओ पोखरि अछि, केहन अखन ओ जे गाछी ढल खसलाके कारणसँ एक तऽ देखूमे नहि नीक लगैत अछि, लेकिन सब गोटाके मनमे एकेटा चीज ई आबि रहल अइ कि आषाढ़मे विकास होइत अछि, विनाशकारी बजट अबैत अछि, विनाशकारी विकास होइत अछि। तऽ की कहब अछि एहिठाम किछु स्थानीयके जे आ जे आदमी गाछके सिंचने छलखिन हुनकर कहब की अछि से अपने सबके जानकारी कराबै छी। आज बिहानै जनकपुर धाममा रहेको यो जानकी मन्दिर छेउको अङ्गराज सर पोखरी त्यहाँ हेरको परिस्थिति हेर्दाखेरि आज एउटा शोक जस्तो लाग्यो, पर्यावरणीय शोक। तपाईँ एउटा आमालाई सोध्नुहोस्, उसको बच्चालाई सामान्य एउटा ज्वरो आउँदाखेरि आमाको मनमा कति अशान्ति हुन्छ। त्यसै प्रकार त्यो पोखरीको डिलमा एक समय थियो जनकपुरमा कहीँ त्यो पोखरीको डिलहरूमा थिएन कुनै रुख बिरुवाहरू। रुख पोखरीलाई सौन्दर्यीकरण गर्नुहुन्छ भने त्यहाँ त वनस्पतिले सौन्दर्यीकरण हुने हो। यही कुरो सम्झेर बुझेर हामीले सायद 5-6 वर्ष भयो अघि चाहिँ हामीले त्यो स्थान छनौट गऱ्यौँ। स्थानीय हाम्रो सुशील कर्णजीहरू हुनुहुन्छ युवा, उहाँहरूलाई साथमा लिएर त्यसको लागि आवश्यक ट्री गार्ड कहाँबाट ल्याउने, अब कहीँ बजेट त थिएन भनेपछि चन्दा सङ्कलन गरेर सहयोग जुटाएर त्यहाँ चाहिँ ट्री गार्ड सहित रोपेको थियो। र ती हुर्किएका बिरुवाहरू स्थानीयहरूले त्यसलाई संरक्षण गरिदिनु भयो। उहाँहरूको संरक्षणले गर्दाखेरि त्यो चाहिँ बिरुवा राम्ररी हुर्किएको थियो। मौसममा उसले सिजनमा कस्तो राम्रो फुल फुलेको थियो, ढकमक्क फुल, त्यसको छाया हुन्थ्यो। त्यो छायामा मानिसहरू त्यहाँ उतापट्टि बेन्च पनि राखिएको रहेछ। त्यो बेन्चमा कतिले आराम गर्थे छहारीमा, बरु सँगैको सामुन्नेको होटलबाट चिया मगाएर त्यही छायामा खान्थे, बस्थे। त्यहाँ पोखरीमा मनोरम दृश्य त्यो माछाको हेर्नलाई त्यही छायामा बसेर मान्छेले हेर्थे। सडकतिर भन्नुहुन्छ भने एकाएक त्यो टहराहरू सानसानो कठघेराहरू ठेलाहरू राखेर मानिसले आफ्नो आयार्जन गरिरहेको हुन्थ्यो। अब भन्नुहोस्, आफूले रोपेको बिरुवा जब हुर्किन्छ, फक्रिन्छ, फुल्न थाल्छ, त्यसको छायामा मान्छे कोही आराम गर्न थाल्छ, तब जब कठघेरा कोही राखेर यस्तो आयार्जनका गतिविधि गर्न थाल्छ, त्यो रुखको हाँगामा कुनै चरा बसिदिन्छ, अनि त्यो रोप्नेको मन त कति हर्षित हुन्छ। त्यो हर्षित मेरो व्यक्तिगत मात्रै थिएन, सम्पूर्ण नगरवासीको थियो। सम्पूर्ण कोही पर्यटक आएर पनि त्यहाँ छायामा बस्थे। तर हामी कहाँ विडम्बना भनौँ, सौन्दर्यीकरणको नाउँमा पहिला पनि बार लागेको थियो त किन त्यो बार भत्काइयो? फेरि अर्को पर्खाल लगाइदिन्छ, एउटा पर्खाल भत्काएर हटाएर अर्को पर्खाल कुन कार्यालयबाट भयो त्योसँग म जान्न, मलाई थाहा पनि छैन। जुन कार्यालयबाट भए पनि त्यो बजेटको दुरुपयोग हो जस्तो मलाई लाग्छ। असारे विकास, कमिसनको विकास, विकास बाबा यस्तो गर्नुहोस् न, भौतिक विकास दीर्घकालीन होस्, तपाईँको सन्तान दर सन्तानले पनि त्यसबाट फाइदा पाओस्। प्रकृतिलाई विनाश गरेर हुने विकासलाई विकास भन्न सकिँदैन। अब तपाईँको सन्तानले यदि सास फेर्न सकेन भनेदेखि अनि त्यो सिमेन्ट कङ्क्रिटको जङ्गल बनाएर कहीँ हुन्छ? कहाँबाट? यस्तो विश्वव्यापी रूपमा क्लाइमेट चेन्जको प्रभाव छ, दिन प्रतिदिन बढ्दो छ। अनि दिन प्रतिदिन बढ्दो अवस्थामा हामीले हरियाली मात्र एउटा उपाय छ जसले वातावरणमा भएको के अरे विषाक्त वायु अवशोषण गरेर प्राणवायु अक्सिजन दिन्छ। छायाले पृथ्वीलाई छोप्छ र त्यसले गर्दाखेरि तापक्रम वृद्धि हुनबाट रोक्छ। यसै पनि हाम्रो जनकपुर धार्मिक पर्यटकीय नगरी हो। सौन्दर्यीकरण भनेको सिमेन्ट कङ्क्रिटले हुँदैन। विश्वव्यापी घुम्नुहोस्, हाम्रो यहाँको जनप्रतिनिधिलाई, यहाँको विकास गर्ने त्यो सञ्चालन गर्ने प्रशासकलाई वा म्यानेजरलाई म भन्न चाहन्छु, तपाईँ यदि सिमेन्ट कङ्क्रिटले सौन्दर्यीकरण गर्न खोज्नुहुन्छ भनेदेखि हामी जनता त्यसमा भ्रष्टीकरणको गन्ध हेर्छौँ। आज यस्तो अवस्था हेर्दाखेरि मेरो मनमा एउटा निराशा छ, किन मैले त्यो रोपेँ होला, त्यति बेला त्यो सहयोग कसरी जुटाइयो होला। मेरो त मनमा निराशा आयो कि यस्तो मेरो जनकपुर, हामीले पनि त सोचेका छौँ नि जनकपुरको बारेमा कि जनकपुर मेरो हरियाली होस्, हराभरा होस्, जलवायु मैत्री होस्, हरियाली मैत्री होस्, ताकि बाहिरबाट आउने पर्यटकहरू पनि एकछिन रमाओस्। तर त्यो भएन। मलाई त त्यो पश्चाताप पनि भइरहेको छ। त्यस कारणले अब किन भन्दाखेरि यसको हेर्दाखेरि प्रकृतिसँग सम्बन्धै टुटेको जस्तो लगायो, टुट्यो। त्यति बेला जनकपुरमा वृक्षारोपण नगरेको भए यस्तो हरियाली हुने थिएन, मेरो मनमा पश्चाताप पनि हुने थिएन। तर म एकदमै आत्मग्लानी छु। यदि तपाईँ नगरवासीहरू यस्ता चिजहरूको समयमै विरोध गर्नु भएन भनेदेखि, यस्ता असारे विकास यदि समयमै त्यो काम गरिदिएको भए त आज त्यस्तो क्षति हुने थिएन। एउटा पर्खाल छँदा छँदै अर्को पर्खाल लगाउनु पर्ने आवश्यकता पनि थिएन। यी यस्ता कुराहरू हेर्नुहुन्छ भनेदेखि आज मेरो मन एकदम टुटेको छ र जनताहरूबाट चारैतिरबाट यस मैले चनाखो पनि हेरेँ, विरोधका आवाजहरू उठेको छ, सानै भए पनि आवाज उठेको छ। र यो आवाज हामीले जनजनबाट उठाउनुपर्छ। यसमा सञ्चार माध्यमले पनि सहयोग गर्नु पर्यो, गरिराख्नु भएको छ। र यसमा संलग्न व्यक्तिलाई है, यो सुशासनको धजिया उडाउनेलाई कारवाही हुनुपर्छ। पर्यावरणीय क्षति जुन भएको छ त्यो क्षति एउटा रुखले रोपेर हुँदैन, त्यसको क्षति भनेको दीर्घकालीन हुन्छ र दीर्घकालीन क्षति पूर्ति गर्नलाई त्यस्ता व्यक्तिलाई दण्डित गर्नुपर्छ, अनि मात्रै अरू ठाउँमा पनि चेत्छन्। अन्यत्र भनेको त पर्यावरणीय क्षति बापतमा ठुल्ठुलो दण्ड सजायको व्यवस्था छ, वातावरणीय विनाश गर्ने उसमा धेरै ठुलो दण्ड सजायको व्यवस्था छ। यस्तो होस् ताकि अन्यत्र पनि यस्तो कसैले गरेछ भनेदेखि सोचेर गर। कलवारकुटी छेउमा हेर्नुहोस्, काटिदियो, केही भएन। यस्तो विनाश, मनपर्दी, लापरवाही यस्तो हुन त भएन नि। अनि हामी जनकपुरको विकासको भनेर उ गर्छौँ, पर्यटकीय नगर बनाउने, धार्मिक नगर बनाउने, यसरी हुँदैन। त्यस कारणले म तपाईँहरू सबैलाई म कल जोडेर, दुवै हात जोडेर, दसैँ औँला जोडेर बिन्ती गर्छु, प्रार्थना गर्छु, तपाईँ जहाँ हुनुहुन्छ त्यहाँबाट कमसेकम रोपणमा सहभागी भइदिनुहोस्, संरक्षणमा सहभागी भइदिनुहोस्। रोपण र संरक्षणमा सहभागी यदि हुन सक्नुहुन्न भनेदेखि यस्तो काट्नमा सहभागी नहुनु र काट्न यदि कोही आएको छ, काटिरहेको छ, नोक्सान गरिरहेको छ भने त्यसलाई औँला उठाइदिनुहोस्। तपाईँको त्यो योगदान ठुलो योगदान हुनेछ, तपाईँको सन्ततिको लागि एउटा ठुलो then हुनेछ। म यति मात्रै यसलाई भन्न चाहन्छु। चंदे जी, अपने तऽ बहुत पुरान एहिठाम मतलब व्यापारी व्यवसाय कऽ रहल छियै जे दहीके फेमस छै। ई अखन जे ई जे गाछी जे खसल छै से केना खसलै? देखियौ, आब आंतरिक बात मानि लो काल्हि केला तऽ हम ओहि साइडमे काल्हि खुना हम गेबो न केलियै आ देखबो न केलियै कि जब माटी केना कोरने है नहि कोरने है। सवेरे से जतेक भी आदमी अलै दोकानमे ने तऽ सब खाली कहै छै कनि डोजर से जे कोरलकै तऽ मतलब एक साइडके माटी कोरने रहै, मतलब माटी कोरि ओकरा धऽ दिएके चाही, माटी धऽ देतै तऽ नहि गिरतै, ओहि माटी नहि धर सकलकै, ताहिके चलते सवेरे जे हवा बिहाड़ि रहलै ने ओहिके चलते गिर गेलै। अगर सवेरे अगर हवा बिहाड़ि जे नहि अयतै ने तऽ ओ अपनेके नहि गिरतै। ई हाँ। एहिमे सब आ ओ बजटके बारेमे तऽ हम नहि कहब आब जे कि केना की नहि से। हँ, लेकिन लेकिन एते मजबूत गाछी छलैए। लेकिन अब गिरे के बड़ा आश्चर्य बात है कि लागि लेकिन रहल हवा जब एहन बिहार से गाछी तो हेतै से हवा बिहार के कारण तो घर नहीं गिर लिया, घर नहीं लिया। लापरवाही के कारण आब खसै। केकर लापरवाही कहबै अभी में? ठेकेदार के कहबै कि डोजर चलबैत रही तकरा कहबै। हाँ, लेकिन डोजरो चलबैत रही तो गुरुजी के अगर देखती हो जे अगर एहि ढंग के बात है, ई गिरे वाला है तोरा तक हुनी, लेकिन ओकरा ठेका दिए के चाहिए। एहिठाम ओकरा गाछ ध्यान- गाछ ओकरा लगाबऽ ध्यान- मे- ओकरा ध्यान दीदी गुरुजी ना तऽ न होइत ना। ई गाछ लगाबऽ मे चारि गो कते- गाछी गिरल छै, एकटा नहि, ओ एकटा गाछी रहै छै, चारिटा गाछी गिरल। कते छलै आदमी सबके लेल ए, एहिठाम नाम गाछ? नहि लिअ। एहि गाछी से बड आदमी के सुख होइ छलैए। 12 बजे जते यात्री सब अबै छलैए तऽ केकरो धूप छल तऽ एक एक खड़ा भए छलैए। बैस एक दूटा दोकानदारो सब दोकान करै छलैए, ओ मुरही कचरीके दोकान करै छलै, चाट के करै छलैए, ओकरा सबके छाँव से किनका ओकरा सबके सहूलियत होइ छलै। की ई सुनौ जे एहिठाम दोकानदार छलखिन जे व्यवसाय कऽ कऽ बैसल छलखिन, हुनका सङ्गे सुनलहुँ। वड़ा नंबर 10 के वड़ा अध्यक्ष मिथिलेश कर्ण जी के की कहब अछि अपने सबके सेहो सुनाबै छी। तहिना हमरा बीचमे जनकपुर उपमहानगरपालिकाके वडा नंबर 10 के वडा अध्यक्ष मिथिलेश कुमार कर्ण जी छथिन। हम बातचीत करबनि जे अखन ई पोखरिके जे गाछ ढलल छै ओहिके विषयमे। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। ई जे पोखरिके केहन बजट छलै आयल? देखियौ, पोखरिमे हमरा एकटा वार्डके बजट छै जे बाउंड्री वाल लागि रहल छी, लगा रहल छी। बाउंड्री वाल केहन जे पहिले जे छलैए सबसँ पहिले तऽ ओ तार जाली जकाँ छलै जे टूटि फूटिकऽ बराबर खतम भऽ गेल छलैए, ताहि लऽ कऽ गाय ताय नहि दै छलैए सेहो, आओर नीक नहि लगै छलैए, घाट अथीके नीक लगै छलै। तऽ वार्डके निर्णय भेलै, विचार भेलै जे एकटा बाउंड्री वाल नीक देल जाय। तऽ ओ अपने देखैत हेबै मड़बामे आगू जखन जे मड़बा गेट जे छै ओहिके उत्तर ई साइडमे जे वाल जे छै ओही किसिमके ओही रङ्गके वाल लगवायल जाय। तऽ वाल लगवायल जाय तऽ किछु कारणवश अहाँके नगरपालिका वार्डके बजट छै तऽ नगरपालिकामे किछु कारणवश ओकरा जे काज कऽ रहल छी उपभोक्ता समिति द्वारा ओकरा कार्यादेश देबऽमे कनि ढिलाइ भेलै। ढिलाइ भेलै तऽ ताहि लऽ कऽ ओ काज शुरू केलकै। एहि बीचमे फेर अहाँके एकटा बजट अयलै भौतिक पूर्वाधारसँ, पर्यटन भौतिक पूर्वाधारसँ बजट अयलै जे सौन्दर्यीकरण कहि कऽ, ओ सौन्दर्यीकरणके बजट सेहो ओहिमे चलि रहल छै। एकटा आरो अयलै बजट वाल आओर बाउंड्री वाल आ तकर बाद सौन्दर्यीकरण। तऽ ओ बजट पत्र तऽ अयलै, हमरा कहला, हम चिट्ठी तऽ लिख देलियै, लेकिन अथी सूचना निकालि देलियै, लेकिन ओ आदमी जे चिट्ठी लऽ कऽ अयला से सम्पर्कमे नहि अयला, ताहि लऽ कऽ ओ छैहे। एकटा जे छै भौतिक पूर्वाधारके जे काज ओ सौन्दर्यीकरण करि कऽ ओ काज लागल छै, भऽ रहल छै। अखन एतेक वर्षसँ गाछी लागल, गाछीके जे अखन लापरवाही कारणसँ कही एकरा आसारी विकासके नाम देल जाइ छै, जनता सबके अखन सामाजिक सञ्जाल सब पर भोरेसँ छै, तऽ ई वास्तवमे जे ई लापरवाही गाछीके जे देखल गेल छै ओ वास्तवमे अपनेके केना लागि रहल छै? देखल जाय वास्तविकमे गाछी एकटा ओ सौन्दर्यीकरणके दृश्य होइ छै जे ओकर छाहरिसँ उपमा अथी भऽ जाइ छै। तऽ ई समय जे ओना जे काज ओहिठाम कऽ रहल छै, वाल जे कयलक ओहिठाम बचाइए कऽ ओकरा वालोके अथी कऽ कऽ बचाइए कऽ लऽ गेलै गाछी सबके। बाँकी ई जे एकटा वाल अथीके सौन्दर्यीकरणके नामपर जे ओहिठाम टाइल्स लगाबऽके बात छै, अथी बात छै, ओ अहाँके या लापरवाही तऽ नहि कहल जाय, लेकिन सूझबूझ बुझाइए ओकरा ओतेक नहि रहलै जे ओ एके बेर आबिके अथी स्काई बेटर लगा कऽ पूरा खखोरि देलकै, जाहिके कारण जड़ि अहाँके अथी भेल छै। आब खसलै तब समय जे पानिओ पड़लै आ ओहिमे बिहाड़ि आबि गेलै, बिहाड़ि अयलाके कारण गाछी अहाँके वास्तविकमे खसि पड़ल छै। आब ओकरा हम डँटबो केलियै ठेकेदारके जे तोरा एहि किसिमसँ नहि करऽके चाही। तऽ आब ताहि लऽ कऽ आब की कयल जाय। एकटा दू किसिमके, एकटा गर्मीके कारण छाहरि सेहो दै छलैए आओर सौन्दर्यीकरणके हिसाबे फूल फूल बहुत गुलमोहर जकाँ लगै छलै। लेकिन आब टूटि तऽ गेलै, अथी भऽ गेलै, तकरा पुनः आब ओकरा तऽ नहि होतै, लेकिन पुनः एकटा नीक ओहने गाछी ओहिठाम राखल जेतै से अपनेके आश्वासन। गाछी तऽ बहुत ठाम लगाओल जाइ छै, गाछ सौन्दर्य गाछीके नामपर बहुत बजटो विनियोजन कयल जाइ छै, लेकिन फेर संरक्षण नहि होइ छै गाछी। जी नहि, ओहिमे बजट हम नहि ककरो ओहिमे लगाबऽ देबै, नहि बजट ओहिमे खर्च हेतै, लेकिन गाछी लगतै। हँ, इएह छै जे ओतेक टाके गाछी जे अथी भऽ गेलै, लेकिन ओतेक टाके तऽ गाछी नहि आब, लेकिन फेर ओकरा लगाबऽमे 5 बरस, ओहन गाछी बनाबैमे 5 बरस तऽ लगतै अथी बढ़ऽमे, लेकिन एकटा गाछी जे एकटा गाछी अथी भेलै ओतेक गाछीके हम ओहिठाम पूर्ति कऽ कऽ लगबेबै। ई मेन कारण की रहै छै, किया असारेमे जे छै से ई बजट सब खर्च कयल जाइ छै, आगाँ किया नहि, अपनेके केना लागि रहल एहिमे? एहिमे आब हमरा जँ पुछलहुँ हँ तऽ अखनो तक लए हम अहीं द्वारा एकटा ई जानकारी देबऽ चाहै छी जे सबसँ पहिले नेपाल सरकारके जे एहिठाम रेट बनै छै ठेक्का प्रक्रिया, खरीद प्रक्रियाके जे रेट बनै छै, ओ खरीद प्रक्रियाके रेट होइ छै एहिठाम जिला स्तरीयवला रेट। आओर अखनके जे महामारीके समय छै, जे पेट्रोलियम पदार्थमे जे वृद्धि भेल छै, ओहिके कारण हरेक मेटेरियलमे अहाँके वृद्धि भेलै। वृद्धि भेलाके कारण ठेकेदारो सब काज करऽके लेल जे ठेका लै छथि हुनको काज करऽमे एहन समस्या भऽ रहल छै। एक ओ भऽ गेल एकटा समस्या वास्तविकमे ठेकेदारके जे ओहि किसिमसँ अथी छै, समस्या छै, ताहि लऽ कऽ ठेका लेबहोमे ओहो सब हिचकिचाइ छै। बड़ा मुश्किलसँ ठेका केने छै, जे कार्यादेश लऽ लेने छै तऽ ओकरा करही पड़तै। दोसरमे अहाँके की छै जे लेट किएक भेलै, एकटा आरो कारण छै जे एहिठाम आब नगरपालिका देखल जाय, स्थानीय स्तर देखल जाय या संघ स्तर देखल जाय, समयमे ककरो पत्राचार चिट्ठी नहि दै छै, पत्राचार चिट्ठी नहि दै छै, कार्यादेश नहि दै छै। अहाँके देखाइए देलहुँ हँ, एकेटा सौन्दर्यीकरणके नामपर 2-2 3-3 टा चिट्ठी आयल छै। एकटा चिट्ठी जे छै से 3 आदमी लऽ कऽ आयल छै। अब ओहि 3 आदमी लऽ कऽ आयल छै, एकेटा चलानी नम्बरके चिट्ठी 3-3 आदमीके फोटो कॉपी समेत लऽ लऽ कऽ अबै छै। आब ई अब हम ओना कहऽके अधिकारी तऽ वार्ड स्तरके स्थानीय स्तरसँ नहि छी, लेकिन इएह बात अगर जे राखऽसँ पहिले एको बेर कोनो निकाय ई पूछि लीतै जे एहिठाम कोन किसिमके योजना राखल जाय, तऽ ओकरा बाँट फाँटके हिसाबमे ओ योजना सब कयल जैतै तऽ नीक रहितै। इएह हम कहऽ चाहब। हम कही तऽ दोष आरोप प्रत्यारोप जे छै से लगनाइ कोनो नया नहि छै। आ अपना ठाममे अपने सचेत होनाइ, अपना ठामसँ केना कऽ के नीक हैत ओ पहल केनाइ जे छै से ओ अहाँके नहि भेटत। लेकिन दुर्भाग्यके अइ ई जनकपुरवासीके लेल कि एहिठाम किया नहि ई चीज सबमे सुधार भऽ रहल अछि, आखिर ई बजट आगाँ किया नहि खर्च होइत रहल अछि, ई बजट आबि कऽ असारे मसान्तमे किया खर्च होइ छै, ई आखिर दोष केकर? अखन असार मसान्तमे हरेक ठाममे देखबै अखन रस्ता सब पर ग्रेवल कतहु खसि रहल छै तऽ आवश्यक नहि रहै छै, जरूरियो नहि रहै छै। जाहिठाम जरूरी छै ओहिठाम नहि भेटत, जाहिठाम आदमीके ढलान भऽ चुकल छै ढलानके ऊपरेमे थाल माटि राखल गेल छै। एहि चीज सब पर ध्यान नहि जाकऽ जे अखन ओहि गाछी के आदमी भीतरमे जाकऽ बैसै छलै, ओहि गाछी लापरवाही कही लापरवाही तरीकासँ जे छै से चारू गाछीके व्यवस्थाके कारणसँ आइ ओ कनिक पानिमे ओ चारू गाछी उखड़ि कऽ खसि चुकल अछि। एहिठाम सुनू जे कहि रहल छथिन वडाध्यक्ष जी कि जे एकटा योजनाके 3-3 आदमी चिट्ठी लऽ कऽ एकेटा दर्ता नम्बरसँ आबि रहल छै, ई केकर लापरवाही? एकटा मिस्टेक भऽ सकैत अइ, लेकिन ई 3-3 टा मिस्टेक केना भऽ सकैए? तऽ ई कहू जे वास्तवमे जे भ्रष्टाचारीके जे छै से पूर्ण रूपसँ सीमा नाँघि देने अछि मध्य प्रदेश सरकार आओर मध्य प्रदेशके एहिठामके मंत्री सब सेहो एहिमे सेटिंगमे सहभागी अछि। कि वास्तवमे जे ई सब गोटा मतलब जानि जानि कऽ ई चीज सब कऽ रहल अछि? तऽ ई चीज एकटा दुर्भाग्य अछि। आ ई गाछी प्राकृतिक सौन्दर्य जे सब गोटाके चाहना रहै छै, सब गोटाके मतलब ई रहै छै कि हमर ठाँव हमर जगह नीक रहए, सुन्दर रहए। स्वाभाविक छै कि जाहि ऐतिहासिक ई पोखरि पर ई गाछी छलै लागल, ओ गाछी आब अखन रोपलाके बादो अगर कहबै 10-12 सालके बाद जे मात्रे जे छै से ओहन गाछी भऽ सकैए। तऽ कमतीमे ई चीज सब पर कमतीमे ध्यान जाय सम्बन्धित निकायके। ई लज्जास्पद चीज जे सुनहुमे कनि लज्जा लगै छै, लज्जापन महसूस भऽ रहल छै, ओ चीज जे कमतीमे जे सम्बन्धित निकायके कमतीमे ध्यान आकर्षण होइ आ ई लाज हुनका लागबाक चाही जे आखिर ई की भऽ रहल छै। हमसब फेर ई भ्रष्टाचारीके मुँहतोड़वला रिपोर्टिंग लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल जे छै विदा लेब। नमस्कार।